मतलब जुअनका के बहू आ बुढ़वा वाला बच्चा के हैं? हमरा बेटा के बड़ छै बता तोरा बुढ़बा के धिया शरम नहि होइयो कुर्सी से जे फंसै छै चल छोड़ दे हमरा कथी हमरा कथी के नहीं तोरा कथी दीवार कमी लागे है तोरा दीवार लागे छै ऐसे गलती भऽ गेल। ओकरे जोरे रही है ए बुढ़वे के हाथ थमेबो तोरा चल चल जिसका मुझे था था इंतजार वो घर आ गई आ गई रे। प्यार में हद से गुजर जाना है कि अच्छा एते हमरा इंतजार करेलिए दिल हमर धक धक करै छलै धक करै छलै कखनी हम मिलबै आ कखनी देखबै मोहनी सूरत के बाप रे बाप प्यार दिलो जान से एते सही बात आब है मन केहन करैया प्यार करै छी ना जे प्यार के निशानी तऽ देखै छी पूरा आहा। दुनिया देखते आब हमरो बुलबुला है बाप रे कहिया निकलते खेलेबै ललनवा के बाप रे ना अहाँ बोलै छी कि जेना रोज रोज हमरा घरे आब अहाँ खेलबै लए एकरा रोज एबै कि लऽ जेबै अच्छा खेलेबै बुढ़ारी में हमरो मन लगतै खेलबै में वाह बाप रे बाप। हे अहाँ हँसै छी ने तऽ फूल बरसै सच में सच में ये मुस्कान पर तऽ अहाँ ध्यान अछि बाप रे किछु कहू ने ए किछु कहू ने हम किछु कही किछु बाजू हमरा संग किया गुमसुम बैसल छी जेबै अहाँ हमरा संग किया गुमसुम बैसल छी से बाजियौ अपनो कहली की हमरा तऽ आब देखै छियै महीना लगिचा गेलै ने लग चल की भऽ गेल हम छियै ने जे खर्चा लगतै हम देबै मतलब की दिक्कत खर्चा के बात नहि छै तब? ओहुना तऽ अहाँ हमरा एखन पूरा मेंटन उठेने छी सब कुछ उठेबै भले दुनिया कहते जे बुढ़वा में की छै हैं लेकिन बुढ़वा के अंदर की छै से ओ तऽ हमरा पता अहाँ अछि बुझै छियै की ताहि दुआरे केतनो कुछ बीत जाए हमर साथ नहीं छोड़त खाली बाप रे बाप नहीं अगर केहन एहि बात कहै छी हालात अहाँ? में हमर साथ छोड़लिए तऽ अहाँके नाम पर हम जहर खा कऽ मरि जायब की हम जिंदा रहबै हमहूँ मरि जेबै अहाँ पता लग लेकिन अहाँके मरे नहि देब सच एकदम प्राणके फोंकी छियै फोंकी धड़कन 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 तऽ गरम तेलमे धऽ कऽ एकदमसँ फुला नहि देबै तऽ फोफीके केहन बात कहै छी अहाँ जाउ हे हम अहाँके एक जिस्म एक जान छी दुनू गोरा दुनू गोरा अलग नहि भऽ सकै छै गौआ एक तरफ हम अहाँ एक तरफ हँ बुझलियै इतिहास लिख देबै हम दुनू मिल कऽ जे की होइ छै प्यार के ताकत की अरे कौन कहता है बुढ़े इक्स नहीं करता है लेकिन करता है कोई शक नहीं शक नहीं करता ठीक छै लेकिन छुप छुप के मिलने से मिलने की मजा तो आएगा जाओ लेट भऽ गेल ठीक छै हम जाइ छी फेर बादमे मिलब बाय बाय घर में पुतोह रहतै तकर सास अंगना अठारी पीढ़ी करतै की जाने गेली नसीबे हमर भगवान तोड़ के आबे देने छथिन न तऽ कहै छै जे बेटी के माय रानी बनै छै आ पुतोह के सास रानी नहि बनती ठीक करू गई कहाँ गेलो हन के मौगी कहाँ गेलो हन बड़ जे कहै छी बड़ सतवर्ती है ठीक है शांत रह शांत रह रहे वाला में से नहीं छी रे की भेल तोहे एना जे नचबही तऽ और लोग की करतौ से गांव में पूरा हल्ला है कि बोरा काका जोरे चक्कर है आ चक्कर की है चक्कर तो है कियाकि जे आदमी लाइव देखल को हन ने सेहा हमरा कहल को हन बुझलही ओकरा तऽ ठेठेबे कहाँ होतै? तोहूँ बुझै नहि छी अंगना में रे कहाँ नहीं हो सुन ना फेर गेल होतै तऽ कखन निकललै कहलियै वएह एना जे तमसेबही तऽ काज चलतौ ओकरा समझा बुझा के कही तू ओकर घर वाला छै गे। ओकरा बुझा के जे असगर में कहबही ने जे ई गलत छी प्यार सही से छी प्यार से हैया एला एला ए आब आब इधर ए इधर इधर आ तू। कहू कहू कि काकी कहू समझे में नहीं आवे हमरा सबसे बढ़िया ने तू हमरा बहू कह ना काकी कह तू हमरा सबसे नीक हतो जे दादी कह ओहो कह सकै छी बुझी दऽ दे के उम्र के एक तरह से हाँ तो दादीए कह शरम हे नहीं भगवान लड़ाई गई, कऽ शरम नहीं होइ हो रे अंगना में तांडव करना नीक छु लगै छौ तोरा जैसे कहियो छमक के सोहाइ भागे छौ? छिनार मौगी एनाहिते आँय? छमक के भागे बुझली ने हाँ वही हे है भगवान हे भगवान इधर सुन ना गे, इधर अहाँके सुन ना। सोचे के चाही ना आँय सोचे के चाही ने एते एहन जान है चलि जाइ छी केम्हरो टहलऽ बुलऽ ला एकरा कोनो कोनो किछो कहि दै छी तऽ माथ में घुस जाइ तो ओहिना हेत ये अपना निकलल। झूठे कहीं कोई कहे ओहिना हेत जानी। झूठे कहे ना। हमरा तऽ पूरा शक हो ई बच्चा अब हमर वाला नहीं हो हमरा तऽ शक हो ओहि बुढ़बे वाला तऽ तू पागल छी हाँ पागल आँय पूछ धिया पुता तोरे छी बुझले भले एकर अच्छा मन एक बात बताई बहु पूछतै कथी आँय भर भर राति जब तू बितबै छी सारा धुआ हमरा हाँ, लग, हाँ। से तोरा नहीं नाम ले नाम ले नहीं अबै छौ समझ में तऽ हमरा हर चीज अबै छै गे, लेकिन कोई मजदूर प्यार से अगर समझेबा गलत होइ छै ना तऽ मर्दबे के गुने होइ छै मर्दबे के गुने ई की जब कहै छै? मर्दाबा के जब बहू अबै छै हाँ, हाँ। ओकरा सोचबा के चाही जे उ अपना बाप भाई के छोड़ के अइले हन माय के सबके परिवार के तऽ एहिठाम अइले हन तऽ हमरा बदौलत अइले हन और ओकरा की चाही नहीं चाही की के कमी होइ छै नहीं तऽ कमी तोरा होइ छै। कथी के एकरा कमी कथी के कमी वएह- होइ नहि छै? नहि कथी के कमी दै छै हमरा घर में कथी के नहीं कमी होइ छै रे सरजुआ कथी के नहीं कमी होइ छै से ना पूछ आँय कथी के कमी है आइ तक तऽ तू 2 रुपया कमाइ नहीं छी देखै न खटाइ छी आँय? देखै छी, घरमे आ घुसै छी, पैसा पर आपस मे बात कहै छी, आनै। सौंसे दुनिया कहै छी माय हमर छै तो बुढ़वा पैसा दे हो पैसा दे हो ई तऽ दोसर के तू देखा देखली देखी हँ जे बुढ़वा लगन हम गेलियै हन से हम तऽ देखबे नहि केलहुँ जहिया देखतियो ने लेकिन गाँव में जे लोग कहे झूठे कहे गए हैं अच्छा गाँव में तऽ बहुते कुछ लोग कहै छै देख गाँव हमरा में तऽ तोरो लोग कहै छौ जे भर भर राति जाकऽ ओ जाइ छै भाटी पर एकदम से पड़ल रहै छै पी कऽ औंघरायल रहै छै हाँ तऽ पियै नहि छी? छौड़ियो जरा तऽ उंघरा ई मर्दाबा छी तऽ एकरा एकरा से छजै कहि छै देना। ई मर्दाबा छी तऽ ई छजै छै एहन लेकिन कोनो बात अहाँ जे जाइ छी एम्हर ओम्हर आ लोक कहै छै जे ओकरा संगे ओकरा संगे देख भलमसी के तऽ कायदा शिकायत हो होइ छै। बहु छै बहु जकरा घर में रह घर से बाहर नहीं जेबी ठीक छै किया घर में? हम नहीं, तो जका रहबै तऽ तोहर कान कर खोल कऽ सुनि ले तोहर से जका बनि कऽ रहिहे ने तऽ नहीं हमरा हम से बुरा तोरा जगह जाइ छै छौड़ी से मिले ले नहीं नहीं बस सुन ना। सतवा देखै छी एकरा बाप भाई के बजा के आ ई सब दिक्कत कही एना नहीं हुआ वाला हमरा तऽ बात लगो कि बहुते आगे नहिरे बढ़ से रहल छै। खिलाड़ी हो बुझले ने नहीं राम तो माथा हम देखे गेल रहिए लेकिन एतऽ जे करै छै गे से तऽ जब पड़ल चाल छै। चले ने तऽ पता चलि जाइ है कि के केहन है कहाँ से रहे बुझली ने एकरा बाप भाई के फोन कर चल दूरा पर एहन कहूँ रे बाप भेटै छै हमरा तऽ कुछ नहि एहन फुराइ काकी की भेल वहीं के खोजे छली हमरा कोन काम छला जे कालू कालू भैया के जे शादी करा देले कोन लड़की से शादी करवा देली कोन लड़की से केहन केहन सुन्दर बौआ लड़की से लड़की शादी से करवा करा देली? देलियै केना बजै छियै अहाँ से कहू केना तऽ बजै छियै देखिए तऽ आँय? घर पर रहबे नहि करे हम तऽ कतऽ सुने रहै छै सुनै छियै वनमे? गाँव में हल्ला होले कि के एगो बोरा काका है ना ओकरा जोरे चक्कर है आ बौआ केहन झूठ बाजै है, छी झूठ देखियौ बाजै छी। लोक के नीक लोक रहै छै ने तहन आब कतौ बाध वन आ, में बेजाय गेल सुनै हेतै छै, पूरा कनिया गाँवमे मनिया शोर छै कुछो पूछने हेतै बुढ़वा तऽ लोक कहने हेतै खराबे छै बुझलियै ने कतौ भेलै ओकरा अपने केहन सुन्दर घर वाला ऐसा ही जवान जोहान छै पूरा ओ गाँव- बुढ़वा से जेतै फंसै ला से कहू तऽ पहिले ऐसा ही पूरा गाँव में आँय? शोर है देखियौ कुमार रहै तऽ केओ नहि ओकरा कहलकै जे खराब छै आ बियाह भेल मे ओ खराब भऽ गेलै जाउ ओकरा से भेलै तऽ वही तऽ कहै छी कि जब अहाँके मालूम छल कि एहन लड़की है तऽ नहि करै छी कालू भैया के कुमार में कोई उंगली नहि बतेलकै ककरो मुंह उठा के नहि ओ लड़की देखै छलै हम से कहि रहल छी अहाँके तब हम ने बियाह करेलियै हम नहि यौ। बुझे वाला छी कि आँय? कुमार में एहन होते अब अहाँ नहि बुझे वाला छी तऽ ताहिसँ केना हेतै से कहू पहिले समाज में लोक छलै कि नहि लोक छलै आँय? एना में की होय कि हमरा गाँव- बगल के छलै हमरा मने पितियौत भाई हेतै ने तकर बेटी छलै ओ से पहिले कहू एना में की होय आँय, गाँव पितियौत चाचा के गाँव घर पोती। खराब होय कि नहि होय आँय? गाँव खराब ओ होइ छै तऽ अहाँ ओकर देखलियै हन ओकरा सामना सामनी स्पॉट पर पकड़लियै हन अरे हम जगह स्पॉट पर पर पकड़लियै हन सुनालिए हम तऽ जाइ तऽ छलै सुनबे कलुए केलियै भैया ना। बेचारा परेशान है अपना घरवाली से अनाहिते सुनू एक बार होइ छै 17 बार उड़ै छै बौआ अनका बात तो जहन अपना आँखि से देखी कलंक भेलै ने ई बात यौ है ना वो से कहू सास के ने बात पहिले। माने ना वो घर वाला के बात माने है तो केकर बात मानते है आ सुनू साउस के नहि बात मानै छै घरवाला के नहि बात मानै छै तऽ जा ओहो साउस घरवाला कुछ कर देतै तहन ने ओ लड़की पागल छै से अहाँके पहिले कथी कहू लगे ने। कलुआ भैया खराब है बेचारा हम तो नहि कुछो नहीं कहै करे छियै घर वाले खराब छै खराब रहतै तहन हम बियाह करा दैतियै घर पर तो रहबे नहीं करे है तऽ कतऽ भागि जाइ छै ओ अब हम की जाने गेले जब चक्कर चले वो तो रहे आब एहन नहि छै ककरो अंगनो घर चलि जाइत हेतै तऽ लोक कहैत हेतै चक्करे चलै छै से कहू अच्छा, माने पहिले। अंगना घर आ जेतै तऽ साउस ओकरा कहै साउस के नहि मालूम चलतै, कहै छियै- घरवाला के सुनू ने, मालूम नहि कहै चलतै। छियै जे साउस से दियोर से अथी घरवाला से नहि पटै छै तऽ ककरो अंगने घरमे जाके बैस रहैत हेतै ओहि चीजके हाँ, एक- अहाँ जखन ओ निकलै छै तखन किया ने लोक पीछा करै हाँ तो छै? पूछबे करबै ना कलुआ भैया से तऽ कलुआ भैया से की पुछबै जब गाममे ई सब चीजके हल्ला भेल छै बीमारी फैलल छै तऽ बीमारी के दूर करब ने से अहे पहिले लेल कहू। अहाँके कहे ला आयल हुआ तऽ अगुआ हमरा छियै ना कहऽ कर लए एलहुँ अहाँ हन, शादी करबैन छियै सुनू हमरा नजर में ओ लड़की नहि गलत छै अहाँ सब इंजाम लगा रहल छी ओकरा यौ बुढ़वा सब जते फंसे ला हाँ तऽ इल्जाम लगबै छै ना तऽ जाके एक दिन जइयो घर पर तब पता चलत अहाँके ना हाँ, तऽ हम की तऽ कहे जेबे ओकर करबै साउस घर पर, किया ना जेबै? कटि देत अहाँके ओकर साउस ओकरा माइयो से हम कते दिन से बात नहि केलिए हन हाँ तऽ जइयो एक बार घर पर जइयो बुझलियै? मिल लियो केहन लड़की किया है ना मिलबै लड़की बदनाम कते कऽ के रखि सुन्दर देबै। छै लड़की गाँव तऽ नहि बदनाम खराब है छै। एना में काकी गाँव बदनाम होइ छै सुनू नीक आदमी के इंजाम नहि लगायल करियौ बुझलियै अगर सही आदमी छै तकरो अहाँ इंजाम लगेलियै तऽ ओ कोनो बात भेल जहन स्पॉट पर पकड़तियै जगह पर ओकरा पकड़बै तखन ओ हाँ गलत तऽ जइया भेलै हाँ तहन तऽ जइया हमरा कहतौ ने तऽ एक तहन बार हम जइयो मिल कऽ मानितौ। हम तऽ अहाँ से मुँहे नहि लगायब हाँ ई तऽ नहि झगड़े लगाउ कऽ लेब। हमरा सब सुनू ने अहीं ओतऽ जाइ छलियै कहलियै देखियौ एहि उमरमे ई सब चीज शोभा नहि दैए अहाँके बुझलियै बात तऽ ठीक है आ जेहन अपन इज्जत होइ छै तेहने दोसरोके इज्जत होइ छै कमसँ कम ई तऽ अहाँ सोचतियै कि एहि गाँवके हमर पुतोह छै तऽ एहि गाँवके पुतोहे भेलै आँय आ हमरा पुतोहसँ जे एना गुलखी लेने छियै भरि गाँव चाँइ चाँइ भऽ गेल छै काल्हिके डेटमे हमर बेटा टेंशनसँ एखन तक कहै छै व्याकुल भेल छै काल्हिके डेटमे किछु कऽ लेतै तऽ हम की करबै आँय प्यार एगो एहन चीज है ने बुझलियै से उ नहि देखे बूढ़ आ जवान हे भगवान प्यार भऽ जाए निर्लज्जे जकाँ करै छी रे तै बहुत पता कहलियै देखू अखनो किछो नहि भेलैए अखनो अहाँ जे छै सुधरि जाउ आ हमहूँ अपना पुतोहके कमान कसने छी हमर बेटा कसने छी ओकरा घर दुआरसँ निकलऽ नहि देबै जे भेलै से भेलै हम मानै छी कि दुनू भागि गेल रहै लेकिन आब ई चीज शोभा नहि दैए बुझली एक जिस्म आ दू जान भऽ गेल छी आब बुझलियै आब तो हमर प्राण है प्राण के फोफी है पेट में जे बच्चा है ने हमरे पले आब जहाँ एना करबै तऽ ई पेट में के बच्चा अहीं के है तो कहै हमर बेटा कि उ बच्चा हमर नहीं छौ मैं गे मौगी लायल छौ ओकरे से तै बेरे तै बेरे अहाँ उम्रो के लिहाज केने रहती ना आय ओतबे रहे तऽ कुत्ता बिलाइ से बियाह कऽ लेने रहती आ प्यार मोहब्बत कऽ लेने रहती बुझली लेकिन हमरा घर में आग नहीं लगेते बोहक पोता तू प्यार ई नहि देखे है बुझि गेलियै ई प्यार की होइ छै किछु नहि होइ छै गाँव समाज में ई प्यार मोहब्बत किछु नहि होइ छै हो गेलै। जे माय बाप कऽ दै छी सेहे प्यार मोहब्बत रहै छै बुझली आब हम सब आँय? कऽ लेली ओ अहाँ की सोचै छी अहाँके पास पाइ है तऽ अहाँ जकरे संगे चाहबै तकरे संगे प्यार आ मोहब्बत करैत रहबै अहाँ कहै छी महंगा पटत बोरा हल्ला नहि करू बुझली हाय हल्ला किया नहि करू जेना कहलियै दो जिस्म एक जान तऽ पछुआरा में गान में ताकत नहीं है सुना के ताकत है आँय? सुने एकदम सुन रहल छी दोगला हल्ला लगा दी। भरुआ सुन ना, रे। बात अहाँ हैं हैं की बात बुझी ना कालखन तो हमरा कहबे कि तोरा से प्यार मोहब्बत करै छी तऽ हम मान लेबो रे बोहन एहनो कहल भेलै अहाँ किया कहब आँय? जब तक हमरा प्यार तते ने कहब हम भरुआ बात दोगला कह के खबरदार जे हमरा पुतोह के तरफ आंख उठा के आब दोबारा देख लेता समझ जाइए नहीं तो तोहर ऊ हसरत करबौ ना जे तोहर मरला बाबा याद आ जातो आब तऽ भऽ बुझलियै? गेलै जे होय के छलै भाग गेलै लऽ जाबी बियाह के घर में रखबही लऽ जाबी हाँ, ना लऽ जाउ। तो हमरा अंगना हाँ, लऽ जाउ। पाती पाती नहीं कर देलियो पोहक पोता थे पाती नहीं दाग देलियो तब तू देखी ई बात ठीक नहि भेल बुझले हां की ठीक नहीं भेल की ठीक नहीं भेल रे हम तैयार छियै रखै लए तऽ फेर कुत्ता अहाँ की दिक्कत है? कौआ हाँ तो आन अंगना में लऽ जाही हैं? अंगना में आ लऽ जो प्रेम से विदा कऽ देबै ने प्रेम से तोरा परिछबौ रे बोहक पोता तोरो मरलबा बापो के तोरा बुझले बड़ी आ गुड़ के मिठाई तोरा भोग लगाऊ चल आ तू आउ हाँ आ हल्ला नहि आ ना। करबै। नीक कैले है जे तू अपना मुंह से कह देलही कि ओकरा पेट में के बच्चा तोरे छै हम झूठ नहीं बाजि रहल छी हम ना सच ना बाजि ना रहल छी, हम सच एकदम सच रे पैर कबर में डोल रहल छौ आ ई उम्र में ई छिनरपन करै छै कोन भगवान तोरा स्वर्ग में भेजतौ आँय नरके में रहबे मोह पता एम्हरे चौरी चाचर बौआइते रह जेबे तू बुझले बात- आ टंगसी फूट जतौ पूरा देह एते नीक गोसाउ बुझि गेलियै ओ हम गोसाइ छी दुनू रे गोरा- तोरा काट नहीं देलियो सेहे कम खै दुनू आग जुदा नहि करू दुनू आग बुझली मिला दियौ हाँ चल मिला मिला के दै छियो तोरा हमरा पुतोह के पलंग पर सुता देबो बेटा के अपना हटा देबे हैं? आ सुता देबो बुझले चल आ आ बहुत पोता तू आ बाढ़िमे तऽ नहि एहन रहै लेकिन अखन केना भऽ गेलै लोक हमरा उफरा दैया शनिचरी हाँ दीदी निकल तऽ गोर लागै छै ए, खुश रह ठीक छै हाँ ठीक छै तू छी ने ठीक ठीक तऽ हमहूँ छी लेकिन तू हमरा रहऽ देबा ठीक तहन ने बैठब नहि हम बैठे लायक तू हमरा नहि रहऽ देले जा बुझलिही गे बा केहन बात कर छी दीदी बैठे लायक नहि रहली तऽ कथी केलिए हम से कह आय की नहि कुर्सी केलही तोड़ि से देलियै कह कि पहिले। पीढ़िया तोड़ि देलियै हम केकरो कुर्सी तोड़ि देलही आ पीढ़िया तोड़ि देती तऽ नीके होइते बुझलिही ए कोन कपार फोड़ि देलही से पहिले कह की आँय? भेलै कह की ने भेलै तू कहाँ दिन कुमार में बल चल चलैत नहि रहै से पहिले कह खराब तू नहि रहै चालि चली तोहर कते सुन्दर हो चालि चलन लेकिन अखन तू कहाँ दिन बोरा साथे फसल छी बाप रे भरि गाम भऽ गेलै हमरा ई फुचका देखै छियै जाइत नहि रहऽ देलक तते दुत्कार लऽ कऽ जे किछु कहू कि नहि दूर दूर कऽ कऽ के कहलको तोरा हमरा दऽ जे हम ओहि बोरा से जाइ छियै झोरा सिबै लए के कहलको फुचका कहलक ये ओहि बौहक पोता के तऽ नीक नहि हेतै बजर खसुआ के ओकर अपन बहिन जे भागि गेलै सएह समझै छै सारा दुआ हमरो गे दीदी ओहिना झूठे कहै छलो तोरा विश्वास छौ जे हम एहन कांड कर हमरा तऽ नहि विश्वास किया तऽ कुमार में तू एहन नहि रही आ अखन बियाह भेलो शादीशुदा भऽ गेली तू दोसर साथे फंसि गेली गए से पहिले कह हम तोहे सएह कह। कहलियै हन जे हम नहि पतियाब अहाँ सब जगह पर पकड़ू स्पॉट पर पकड़ू आ तब हमरा लऽ चलू ओतऽ तखन हम पतियाब सुन आब एहन जान छै दीदी तऽ घरमे सुतल सुतल मोन अरिया जाइए लगैत रहैए मोन पगलाइत रहैए तऽ एक रत्ती निकलि जाइ छी रोड पेरा घुमै लए टहलै लए आ ओहे लए हमरा पीछे हमर बुढ़िया हाथ धो कऽ पड़ल रहै छै हमरा घरवलाके उल्टा सीधा सनकबैत रहै छै हम कथी कही से कथी तऽ सुन तू नहि कहबिही लेकिन एगो चीज इहो कहै छियौ बिना पढ़ने कोनो चीज नहि महकै छै बहुत ग्राइन हमरा ओहि बातके होइए बुझलिही ताहि दुआरे तोहर अपन घरवला एते सुन्दर छौ तोरा खराब करा देने छियौ घरवला नहि बहुत सुन्दर बहुत से पहिले कह नहि आ बुढ़िया जे दुख तकलीफ दै छौ तऽ सब चीजके रास्ता छै दुनियामे छै कि नहि छै से पहिले कह तऽ तू हमरा कहिते हम हुनको आबि कऽ बुझैतियै समझैतियै जे केला एना करै छै तऽ घरक इज्जत छौ आँय से पहिले कह लेकिन तू नहि ने गलत छै हमर कसम खो तऽ देखी दीदी एहिमे कसम खाय वाला कथी छै आब आइ काल्हि लोक देखै छियै काज कऽ लै छै आ कसम खा लै छै तोरा भरोसा भऽ जाइ छौ देखी हम ई कसम उसममे किछो नहि मानै छियै लेकिन हम गलत नहि छी एहन कदम हम उठा नहि सकै छियै दीदी जाहिसँ तोरा दुनियावाला किछु कहि सकै छौ तऽ हम तऽ सएह सोचै छी कि आब ने। अपने मोने देखै लोक ककरो कोइ घरमे देखलक मेल मिलाप तऽ झगड़ा लगा देलक लुत्ती लगा देलक है ना गाँवमे अफवाह करि देलक बेटी पुतोहके बारेमे तू आइ तक हमरा कुमारमे कहियो देखली एहन काम हम जाय नहि देखलियौ तैँ ने तोरा अपना सासुरमे हम बियाह करेलियौ तऽ नहि जे ई एहन चालि चलनके नहि छै एकर सही व्यवहार छै नीक छै लड़की तऽ एहि घरमे एडजस्ट कऽ लेतै तखन ने एहि सब तोहर लए तू बियाह टेंशन नहि केलियौ। ले ठीक ना आँय? एहि सब लए तू टेंशन नहि ले हम एहन कोनो काम नहि करै छी जाहिसँ तोरा सबके हानि पहुँचो चल आ ई भरि गाम भऽ रहल छै सब हमरा कहैया अहीं बियाह करा देलियै अहीं लोक बियाह के करा कहैया की देलियै आ करबै? कहाँ दिन बुढ़िया से झगड़ा करै छी मेहमान से झगड़ा करै छी से कह पहिले बेगर बात के जे हमरा हरदम उसकैतै तऽ हम छोड़ि देबै केकरो से कह तऽ छोड़ि देबै तब एगो लोक सुन एगो लोक बर्दाश्ते कऽ कऽ रहैया तू हमरा कहिते तऽ कते बर्दाश्त करियै हम एहि घरमे एलियै हन तऽ हम कोनो केकरो गुलाम बनि कऽ एलियै हन कि हम परिवार छियै घर के हाँ, से कह। परिवार केकरो छही। नौकर नहि ने छियै आँय? नौकर हमरो सुन। जिंदगी छै ने हमरो हंसी सुन ना। खुशी के बारे में नहि अहाँ तू- सोचबै ना हमरो लाइफ के बारे में सोचबै नहि ना तू दू भाय छी नहि तू चारि भाय छी से पहिले कह अकेला भाय मे छै आ तखन तोरा ई होइ छौ ई तीन पौआ जे बजै छै से नीक बात छै से पहिले वैसा कह। वाला नहीं फिकिर आँय? चल ना चाय पी नहि लिए चाय नहि पियब जाइ छी घरे बुझली बौआ स्कूल से आयल हेतै तऽ नाश्ता नहि देबै बौआ के हम तऽ एहन एहन काम करबौ ना जे कोई देखबे कोई देखते दिमाग के जे चक्करे ने है ने से हम सब अथी खेत जाइ छै कनि ओ ओ बोरा काका काका इधर आ। की भतीजा की हाल चाल ठीक छ ठीक है बिल्कुल ठीक बम बम हाँ हाँ बम बम किया नहीं रहा हो एक बात बताबा आ तू बड़ बुजुर्ग छ अनुभवी छ समझदार छ छ न हो हाँ तऽ की कोनो शिकायत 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 तऽ तेहन है ने कि तू तऽ मुँह देखाबे नहीं लायक रहबह बुझलक कि नहीं जेना हमरा नहीं छोड़ने छ तेनाहिते तोरो नहीं छोड़बा ए हो की भेलै एक बात बताबा हमर बहू तोरा कथी होता कथी होता कनी बताबा ना आब ओते याद रहे आब गाँव में तो सब हमरा लगतै कोई हाँ। कुछ लगतै तो कोई कुछ नहीं, लगतै तोरा कोई याद पजई करा लगतै, तोरा हाँ। तो लवहरे सब लगता से न कहला चाहे छौ पुतोहु लगता आ एक बात बताबा ई जे चोच में चोच लड़ाबै छै कोनो शर्म होय है हैं एहिमे शर्म के कोन बात है शर्म के कोन बात है यह लाठी छीन के पीछे घुसेड़ देबा बुझलक कि नहीं ई सब बात सब हैं? झूठो के ककरो इज्जत प्रतिष्ठा के साथ कुछ कर भगो हैं अरे ई सब लोग पैर हुस जाए है तो ओकरा की कहते लोग हुस जाए पैर हुस। तो उन्हें तो हुसा देबा हम बुझला कि नहीं अब यो समझ जा बहुत समय है बुझला आ नहीं सुन। आ जहिया फरन पर धरे लहक तो बीच चौराहा पर बांध के कच्चा करची से दागबा हम ही ने पूरे समाज मिल के पकड़ भी तब ना बड़ बजला बुझलियो तो बजला पकड़बा जहिया पकड़ल है ना तहिया तो फ्रंटे पर जे होते से होते बुझलक ना अरे संभल जा संभल जा हम अखनो सम्हरि टाइम गेलियै आ सम्हरल छियै हाँ एहन सब कोनो बात नहि तू घबरो नहि तू चुपचाप घर घबरो नहीं हमरा तो सब बात पता है लेकिन इंतजार करे छै इंतजार समय के आबे दहक तकर बाद पता चले चल, बुझला ठीक ने है। कालू भैया हो हो कालू भैया भौजी हाँ ना सुनू तऽ की अहाँ सबके की चाल है पहले ई बताउ तऽ। की छै गाँव में जे की गोल खिलाबै छियै बाप रे बाप रे बाप रे बाप ई समाज सुने सुने तऽ हमरा देखो भाभी ई सब ठीक नहीं होए गाँव घर में कह दै छी बुढ़वा जोरे जे बोरा कक्का है ओकरा जोरे जे चक्कर अहाँके चले है पूरा गाँव में ढिंढोरा पीट नहीं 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 तब बुढ़वा संगे हम चक्कर नहीं चलाइए तोरा संगे चक्कर चलाइए रे बहु पोता फेर कह दै छी फेर मुँह समार के बात कथी मुँह करबो समार के बात करिए कथी मुँह समार के हम बात करिए अहाँके समझावे एलू है अहाँ हमरा गेल रहिए देखे ला अहाँ गेल रहिए हमरा देखे ला पूरा गाँव में ढिंढोरा पीटल है पंचायत बैठाब अहाँके है जाओ ना जकरा दुनू बैठबे के हम बैठा के। पंचायत कथी रे एसपी डीएसपी उतार दियो एके बेर अहाँ है ना सबके जो चक्कर बुढ़वा में ना संगे लव दोसर लव घर स्टोरी बर्बाद होता चले है अहाँके देखा देखी से बाप रे टेंशन बाप। करता है हाँ हाँ अपन घर समरे ना आ दुनिया दिनौता ऐसे जे बकाल दुनिया भैया के दिनौता। वैल्यू नहीं दै छियै ना हैं मगला के हम कालू भैया के वैल्यू हम नहीं दै छियै तऽ तोरे अंगना में जाके कालू भैया बैठे ले जाइ छै आ तोर तोरे अंगना के लोग ओकरा वैल्यू दै छै तब कहै कि हाँ। थेथर अहाँ थेथर छियै अहाँ थेथर छियै समझा हम। जे नहि। समझावे ओकरे गाली दै छियै ना आ गारि नहि देतै तऽ कथी करतै आ चले वाला नहि है दुनिया जे अकेली, कोइ गाँव- जाइ छै छिछियाइ लए बौआइ लए आ दुनिया जाइ छै अंगने अंगने बौआइ लए गछिए गछिए बौआइ लए तऽ हम कहाँ कोनो हाँ, तऽ अहाँ कोनो जैसन निपुतरा नहि। निपुतरी के कहै अहाँ छै जे जैसन फलाके पुतहु बेटी नहि उड़हरि है। गेलै फलाके पुतहु उड़हरि गेलै उड़हरि गेलै, उड़हरि ना, गेलै। हमरा सन के नहि छै माने जेहने हमरा ना- सन के कोई हेबो नहि करतै हमरा सन के कोई हाँ, तऽ हेबो नहि ठीक कहै छियै अहाँ जैसन कोई नहि होतै हाँ, हेबो जेना नहि नहरा में खेल करै छलै ओहे ससुरा में करबै, करै छियै आइ करबै, हाँ, तऽ नहि जकरा जे चलत करना अहाँके छै से कऽ लेबै। नहि चलत आ, केना नहि चलतै केना नहि आइ दुनू के केना बहान नहि के चलतै? देखियौ केना नहि गाँव से हाँ। निकालब हम अरे बहुत बान्ह के गाँव से से निकालिए हाँ, के। चाहे अब मार बेजाय बात खाइए कहले आ तऽ- चाहे फांसी पर जाइए लेकिन जे रास्ता धलिए से अरे धलिए काकी आए सब अहीं के खोजे आयल छलहुँ की कहू अहाँके जे पुतहु जे चलि रहल है, मालूम है कि नहीं मालूम है हाँ? मालूम है गाँव में कि की नहीं चक्कर है बाप रे बाप आग की लगबे कहै आग लगबे सबके मालूम छै हाँ तो वह कहे ला आयल ना की कि गाँव में कहै? ई आब नहीं चले वाला है ऐसे क्यों गाँव बदनाम होय तो बुझी कि हमर गप जब नहीं मानै छै अपना घर वाला के नहीं मानै छै तब तो पड़ोसी गांव वाला से कोई तऽ एकर- तोरा से बुझतै कोई तो हमर बेटा कई दिन जिंदा छै आ कहिया मर जतै जे कोनो नहीं जनै छै काकी तूहे सब ढिलाई कर बुझले? एकर व्यवस्था तो करबी ना ई कुछ चाहै छै ई चाहै छै बोरा आ के ओकरा जे बुढ़- टाँसी फूट जतै ओहि बुढ़बा के। बुढ़ारी में जे ओकरा तऽ गिधारी लकवा पर है। धऽ लेतै हमरा की कहिया दो जिस्म एक जान हम हो भऽ गेल छी अहाँके पुतोह आ हम तब ने- ओ बुढ़बा तब ना बुढ़िया चलि गेलै साझे बिधोरे ठीके कहै। आँय? तंग ठीके से कहै। ओ दोगला हमरा अरे कहे भली उम्र में कहाँ बूढ़ गेलै? छै। कय गो कय गो पुतोह कय गो के पुतोह के खराब अपना कऽ तऽ देलकै। हम हाँ। खटी छोड़ दे बौआ, दे, हो दे, हो दे। बोरा हाँ। हमरा की कहे झूठ हो सच नहीं हो फ्रंट पर आँय, पकड़। अच्छा हमरा मा- कहलकै घर हमरा से निकाल कहलकै। एकरा। ओकरा पेट में जे बच्चा है से हमरे है अब लो। हाँ, ओतने ना अरे बाप रे बाप रे बाप रे यहाँ हाल में मत मार मारबो ने दू गो जिस्म एगो जान भऽ गेल पूरा छी गांव हमरा बर्बाद से। हो जाता है बता खेत में लड़लक आई मौगी के आ हम बुढ़वा के पकड़ के लावा ना बुढ़वा के जब हमरा अपने घर में खराब है तो हम ओकरा कथी करिए काहे तो को- फ्रंट पर तो पकड़ की के चाहै फ्रंट पर छै पकड़। जे गुल खिललकै से एकरा सफल हुआ दियै इधर आ, एकरा इधर आ, लगा लगा नहीं रखू इधर आ कनी और आशीर्वाद दियो इधर आ ना। ऐ, झगड़ा नहीं कर अंगना में लीला नहीं चाहे छी एकरा एकरा बाप भाई के दुआरी पर धो हाँ फर उ हम डिसाइड कर लेलिए एहन मौगी के हम रखबे न करबो तो अपना एकरा जगह पर नीक छै ना भऽ गेलै नाक कटा दे तो ई रहबे पाइये नहि देबो करबो। बौआ रे तोहो संगे जाही एकरा बाप भाई के चोते चोते थूक धऽ दियहु त हम अकेले जे केना बेटी आ जेबै? भैया बहिन जेतै तब ना साथ में ले। चल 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 अपन ले पुछियौ ककर घोड़ा बियाह घोड़ा होलै। सब चीज यहाँ में हो जो। चल तोरा चल, एहन मौगी चल, के नहीं चल। रखबो जो आ, जो नहीं जो ना फटला गेलै ना जो ओ नहीं रहबो तोरा पर जो, रहबे नहीं करबो चल चल